हमरा कनिया के सरकारी नौकरी लगलै आ दरमाहो उठेलकै। बाप रे बाप, माथा पर लऽ के तरकारी गाँवे गाँवे बेचै छलहुँ। सोचि रहल छी कि आलूए के गद्दी खोलि के घरे पर बैस के बेचब। किए ने आलू के गद्दी खोलतै? जकर मौगी 2 नंबर के जे कमाई करतै त ऊपर मझला पीट लेतै आ ई आलूए के गद्दी के खोले के बात कर रहल है। है ई की बात बाजि रहल छी अहाँ? हां ये सही है ना बाजि रहल छी। आय जे विभाग में अहाँ के कनिया काज करैया ओहि विभाग के मर्दावा के साथ देखली बाइक पर साइट के बैठल। हम की कहू, हमरा त बस तो लाज लगैया। मगर बाबू कहियो जाओ कोनो हमरा किया कहै छी हैं जे इज्जत प्रतिष्ठा वाला रहते एहन काज करते घिनौ ना। हैं दूसरे मर्दावा के साथ बाइक पे जेतै। आइ हो जे मर्दावा के साथ गेला हन एको बार कहै नहीं छा ओकरा, समझाबै नहीं छा। हैं विभाग में काज करे जाय है कि मर्दावा के साथ घूमे ला जाय है? हैं गांव घर के लोग सुनता था की कहता हो? हैं केना कहतै? मौगी के जे कमाई खाय अइलै है त मौगी के बात न करतै आ एकर मौगी के देखा देखी से मोहल्ला टोला के मौगी सब बिगड़ जाय। सही बात कहलियै। आ इतबे नै गांव घर से से निकाल देते दुनू प्राणी के और बढ़िया होतै। नौकरी सब करै है। एना नौकरी करतै कि मन से छाड़ा लेके ऐसबाजी करे, ऐसबाजी करे। सही ऐसबाजी करतै। चलू कुछो करे दो, ओकर कनिया है ऊ जाने अपना के कोन काम। चलू अपना हमर का छले समझावे के आप समझे या नहीं समझे अपन ई जाने, हमरा से के कोन लेना देना। समझेलो से बुझेलो से काज नहीं चले। चलू अपना। ही तोहरे सजनिया ई की कर रहल छी अहाँ? सिगरेट पीब रहल छी और शराब के गंध सेहो आबि रहल छै। की बात हेना किया सिगरेट पीब रहल छै, किया शराब पीने छियै? हाँ हाँ सिगरेट केना ने पीऊ, केना ने दारू पीऊ। अरे जे औरत के साफ सुथरा अपन घर के देवी माने छलो ऊ औरत जब गलत काज करे लगते तो मर्दावा सिगरेट दारू गांजा सब पिए लगते। गलत काज? हे यहाँ की बाजि रहल छी? होश में त छियै? हाँ हम पूरा होश में छी, पूरा होश में छी। हमरा सब पता चल गेल कि यहाँ बाहर जाके कौन गुलछड़ा उड़ा रहल छी। गुलछड़ा? अहाँ के बात हम किछु समझलो नहीं। की यहाँ बाजि रहल छियै? और हम की गुलछड़ा उड़ाबै छियै? अरे हम अपन ड्यूटी जाइ छी, ड्यूटी निभा कर के अपन घर वापस आबै छी। हर बीच में कहीं तो जेबो नहीं हम करै छी, फिर की बाजि रहल छी अहाँ? वाह वाह बहुत नीक। कहे नहीं छै कहावत में कि औरत के तिरिया चलितर दैबो नहीं जाने, सएह अहाँ छी। सब खेल खेला लै छी लेकिन हमरा आगे में आबि के साफ सुथरा बने के कोशिश मत करू। सब खेल खेला लै छी, साफ सुथरा बने के कोशिश नहीं करू। आखिर की भेल अहाँ के? एहन बहकी बहकी बात किया कर रहल छियै? आँय हो नहीं तो हमरा अहाँ के तेवर देख के लग रहल है कि कोई तो यहाँ के कान भरने है। जरूर कोई कान भरने है यहाँ के। है हाँ हाँ कान भरले है। लोग जे कहते रह ओकर बात के हम विश्वास नहीं करती है, लेकिन हम अपना आँख से देखली यहाँ के मनसा के साथे गाड़ी पर भर पा जाके पकड़ ले। छी एहन मौगी के त थूक थूक धऽ देबै। हां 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 थूक नहीं दियो, थूक नहीं दियो। हमरा पता छल, पता छलै एहि गांव में तो कोई एहन है नहीं जे कि हमरा से अत्ते जले है। ही जरूर एकरे काम होते। केहन भ गेलखिन, कनिको लाज शरम नहीं होइ छन कि हम हमरा बारे छी अही ना हित। आ जे विभाग के काम करै छी ओहे मनसा के लेके छिगुल छर्रा उड़ा रहल छी। के दया के दया एहन बात केहन भ गेली अहाँ? हां ये दीदी केहन भ गेलखिन ये? आय अपना नहीं नौकरी भेलै, अपना नौकरी कर नहीं गेलखिन, हमरा नौकरी भ गेलै त हमरा देख के अत्ते जलन। हम की अहाँ के देख के जलन? त कहैया कोनो इहे देखलक, हमहू त देखली अपना आँख से। हो ओइ दिन हम त कहबे नहीं कलिया ढंग से, कहतिया रहा त तू अखुनते घर से मार के भगा देना था। नहीं लगे हां चिंता के कर हम अखन जाय एकरा कर्म करने हां से एकरा घर में बसेन जा। एते देर त झोला उड़ा द के भगवा दे तोरा नहीं हरे कर। अरे के से जे रहते रह त ऐसन मौगी के बीच चौराहा पर खाड़ क के आ मटिया तेल उझल के आग लगा दे। सही बात कहली भाई, सही बात। देखी से मोहल्ला टोला के सब औरत बिगड़ जेतै आ एकरे नहीं कुकर्म करते। दुन्ना चुप करो, शर्म करू कनियो, शर्म करू। जब अपना नहीं आगे बढ़ली हम आगे बढ़ली त हमरा चाची टांग पकड़ के पीछे खींचुआ। केहन छियै? यहाँ जौनपुर के कारण, यहाँ जौनपुर के कारण आई त कुछ कर नहीं सकली। यहाँ आते पढ़ला के बाद भी घर में जाके बैठ छी। ओकरा से की झगड़ा कर छी तू? झगड़ा करे को तो हमरा से कर। अरे की करू वहां से? आखिर हम गलती की केलियै? गलती केलही, बहुत बड़का गलती केलही। उ लड़का के छौ तोहर? यरबा छौ कि भदरबा छौ से तू ओकरा साथे मोटरसाइकिल पर बैस के जाइ छी? गे दाई केहन बात करै छी, केहन बात करै छी? त ताहि दुआरे कहै छियौ। हम एक शादीशुदा औरत छी और वैसे भी मिथिला के नारी छी और हमरा बारे में एहन बात, हम तो अपना पति के अलावा दूसरा के ख्याल तक नहीं अपना मन में ला सकै छी। और एते गलत बात, अपने पति के अलावा दूसरा मर्दावा पर नहीं ताकै है, अनेरा दूसरा मर्दावा के पकड़ के आबै है जाय है, जतबरती बनै है, कुछ नहीं आबै है दाई के। हमरा अहाँ सब हमरा अहाँ सब से बात नहीं करे के, चुप रहो, हमरा अपना पति से बात करे के। बीच में फटर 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 बोल लिया। साँच के सब के छियै, के छियै अहाँ सब? अरे गांव घर के लोग छी। अरे कहबै नै चुपचाप देखत साथ में कोन बात के अहाँ बताउ ना यौ, अहाँ बताइयो यौ भैया कथि बतेतै? जे गलत रहतै ओ गलत ना कहबै यौ। हमरा गलत एकरा सब के बात पर। अरे बात करै छी ओइ आदमी के बारे में त पता है वो आदमी के छथुन? आंगनबाड़ी केंद्र के वो हेड छथुन, हेड सर छथुन हमरा सब के। हां हां पहला फुसला के एसमोच कर रहल ते हेड से। चुप रहो। कोई रहे तू अखन के अखन हमरा घर से निकल जो, निकल जो, तोरा लिए हमेशा हमेशा के लिए दरवाजा बंद। ठीक है निकल जाब, लेकिन पहले हमर पूरी बात सुन लिया। तू की बात कर? जै नौकरी पर अहाँ इतरा रहल छी कि हमरा घरवाली के सरकारी नौकरी भ गेल, सरकारी नौकरी भ गेल, पैसा कमाई है, घर द्वार चलवा है, पता है नौकरी किनका वजह से भेलै? वही सर की वजह से। अगर वो 1.5 लाख रुपया अपने जेब से नहीं दीथिन ना तो आई हमरा ई नौकरी नहीं रहते, हमरा इतने कहते सरकारी नौकरी वाली हम। वो हमर सर अपना जेब से 1.5 लाख रुपया the के हमरा नौकरी लगबेलखिन। और एतबे ने हर महीना जे वेतन उठे हमरा ओहि में से हर महीना 5,000 रुपया हुनका काट के हम the के तकर बाद घर लाबै छी पैसा। यौ चुनाव हमरा घर छै गलत छै अहाँ के, यदि एकरा नहीं कोनो तोर मिललक त अहाँ के बलाबै या फुसलाबै या कि ओ से हमर से हमरा नौकरी करे दे। अहाँ सब चुप रहो, निकलो हमरा अंगना से। हाय जाय जाय से अहाँ के अंगना में आवे, थु एहन आइ काल्हि के दुनिया में कोई 1 रुपया नहीं दे, अहाँ के 1.5 लाख रुपया देलक। हमरा कोनो बात हो त तब न 1.5 लाख रुपया देलक। के तोरा अंगना में आवे निर्झमिया धोती। चलो अपन घर बसल ना दूसरा के घर उजाड़ चल आवे, दूसरा के घर उजाड़। और रहे सन आदमी दोसर का बात सुन के अपन घर उजाड़ अपन जिंदगी बर्बाद कर ले है, अपन जिंदगी बर्बाद कर ले। जे बात छले सच हम अहाँ के कह देली और बात रहले हमर, हमरा कहै छी ना निकल जा हमरा घर से, कोई बात नहीं। अगर हम अतबे खराब छी ना तो निकल जा छी अहाँ के घर से, रहब अहाँ आराम से, नहीं रहे के हमरा तो भी। अरे जे पति के अपन जिंदगी मानने छी, जेकरा भरसोबे हम पूरा संसार छोड़ के इनका घर में छी, वे हमरा गलत समझते हैं, वे हमरा गलत समझते हैं। हां जब अपने पति गलत करे तो दुनिया वाला की करता है? वो तो हमरा रास्ता नहीं चलता, जीना नहीं देते हमरा। हम बात करे छी यहां हम गलत छी, हम गलत छी, वो तो हमरा जिंदगी में भगवान बन के रखिन हैं, भगवान बन का। अरे हम सोचे चले कि आप दोनों प्राणी हम कम है, अब एक नया नया उम्मीद जागल हमरा सबके जिंदगी में, दोनों प्राणी कम है, खटाब आगे जाकर उन्नति करब, घर द्वार बनाब, अपन संसार आगे बढ़ते। लेकिन वह पति हमरा पति पर लालच लगल के हवे घर में तो 1 मिनट भी हम नहीं रहबे, जे कि दोसर के बात सुन का और अपने ही पत्नी पर इल्जाम लगाते। अब तो घर में 1 मिनट नहीं रहबे हम, 1 मिनट नहीं। ना ना रहू वहां आराम से। कहाँ जाइ छी? छोड़ दिया हमर बैग, छोड़ दिया। हमरा से दिक्कत है ना, हम तो घर के मुसीबत छी ना, हमरे से सारा प्रॉब्लम क्रिएट होय है ना। रहो वहां चैन से नहीं रहब अहाँ के जिंदगी में, नहीं अहाँ के परेशान करब, हाथ जोड़ के कहै छी हमरा जाय दिया। अहाँ के हाथ जोड़े के कोनो काम नहीं, हाथ तो जोड़बाक चाही तो हमरा, हम अहाँ के सामने हाथ जोड़ रहल छी। जे गुस्सा पिता में आबि के अहाँ कुछ कहलहुँ भला बुरा, ओहिके लेल हम माफी मांगि रहल छी। माफ कऽ दिया अहाँ, माफ कऽ दिया। आइ जाके यहाँ हमरा आँखि खोलि देलहुँ, नहीं तो गाँव घर के लोग सब हमरा किछु से किछु किछु से किछु कहि कहि के कान में उलट सुलट कहि कहि के कान भरि देने छै, कान भरि देने छै। आ ताहिमे आबि के हम अहाँके ऊपर हम एते बड़का लांछन लगेलहुँ, बहुत बड़का गलती कऽ देलहुँ हम। अहाँ के पहले एते हम समझेने रहो कि अपन जिंदगी अगर खुशहाल जिए के है, चैन से जिए के है, तो दोसर के बात सुनना बंद कर दियो। अरे की करू हम, की करू? अगर जे हमरा जगह दोसर मर्दाबा के ओकरा मौगी के बारे में कुछ कहते गाँव घर के लोग सब तो की करते या नहीं ते ना तामस पिता करते, तनहिते हमहूँ भऽ गेलहुँ। तामस में आबि के हम कुछ से कुछ कहि देलहुँ, ताहिके लेल पैर छुए छी अहाँके। हमर पैर नहीं छू, हमर पैर छू का हमरा बाप नहीं चढ़ा हमरा ऊपर। अच्छा ठीक है, एक ही शर्त पर रुकब घर में कि कहियो कान पकड़ के आए के बाद दोसर के बात नहीं सुनबे। नहीं हम कान पकड़े छी, आइ के बाद हम दोसर के बात पर नहीं रहब आ दोसर के बहकावा में हम नहीं आब। कान पकड़े छी, चलू चलू घर। सब्सक्राइबर बाबू और अपने सब की देखे छियै? अरे आजकल के समाज में, आजकल के समाज में एहन लोग है आए जे कि एक कोई अगर आगे बढ़त ना तो ओकर प्यार पकड़ के पता नहीं कते कोई घींचला चाहत, चाहत कि जेहने हम छी ना, जेहने हमर घर बर्बाद तेहने ओकरो घर बर्बाद कर दू, ओकरो चैन से नहीं जिए दू। लेकिन नहीं, ये गलत बात छै, एना केकरो नहीं करवा के चाही। अगर कोई इंसान आगे बढ़ रहल है गांव घर के तो और ओकर मनोबल बढ़ाओ ताकि और आगे से आगे जाए। लेकिन की करे लोग, मनोबल बढ़ावे के जगह ओकर प्यार पकड़ के घींचे लगे है ताकि और पीछे भ जाओ। लेकिन अपने सब एहन गलती नहीं करब। अगर कोई भी इंसान आगे बढ़े है तो ओकर हौसला बढ़ाओ और ओकरा मदद करू कि हाँ आगे से आगे जाओ, ताकि और बहु बेटी सब ओकरा देख देख के सीख, ओकरा सबके हौसला बढ़े, पढ़ लिख के आगे बढ़े। कि औरत के जिंदगी चूल्हिए तक छै, घरे द्वार चूल्हिए में खत्म भ जेतै, होय के आगे जिंदगी नहीं छै औरत के। औरतों के इच्छा छै कि हम बाहर जाके अगर काम काज करी आगे बढ़ी तो हुनको आगे बढ़ा दियो, हुनको आगे बढ़ा के अति जरूरी छै, हिम्मत छै हुनको आगे बढ़े के तो बढ़ा दियो, हुनका सबके हिम्मत नहीं तोड़ी जाए ताकि हुनका सबके हौसला बढ़ावा साथ दियो। एहन गलती नहीं करब जेना कि हमरा आरके गाँव घर के केलखिन हँ।